आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एतद एहि प्रकारे हमरा सब प्रकाशित वाक्य के पोथी के तकर 4 अध्याय में आजुक दिन पहुंच गेलहुँ हैं। हमरा सब देखब 4 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि। हमरा सब अध्याय 2 और 3 में कलीसिया के इतिहासक देखने छलहुँ हैं, अर्थात एशिया माइनर के 7 कलीसिया के। मुदा अब हमरा सब अध्याय 4 में पहुंच गेल छी। आ बड स्वाभाविक रूपे ई प्रश्न उठि जाइत अछि जे कलीसियाक संगे तकरा बाद की भेल छलैक। अध्याय 4 सँ आगाँ पुनः कहियो एहि बातक चर्चा नहि अछि, मुदा आखिरी में अछि। ओ तऽ सामान्य अछि जे, मुदा एहि में वंशानुक्रमणक विषय में किछु नहि अछि, अर्थात किछु ने किछु अछि। एहिठाम सँ आगाँ अहाँ कलीसिया के शब्दक विषय में लगभग नहि सुनब वा नहि पायब, मुदा एहिठाम धरि तऽ कलीसियाक संबंध में 19 बेर बाजल गेल अछि। मुदा अब तऽ कलीसिया हवा में जाइत अछि, किएक तऽ अब कलीसिया के विषय में किछु नहि लिखल गेल अछि, किएक तऽ अब कलीसिया हवा में प्रभु सँ भेंट करबाक लेल जाइत अछि, और यह तऽ हुनका संगे होइत छनि, किएक तऽ उठावल गेनाइ एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे फिला डाल्फियाक कलिसिया में होइत अछि और तथाकथित कलिसिया एहि धरती पर चलि रहैत अछि। ई तऽ बस एकटा संस्था अछि और ई महाकलेशक कालक दऽ कऽ जायत। और यह एकटा बड पैघ व्यक्तिक विचार के अर्थात स्वयं के विचार के भाव अछि। तकरा बाद बेविचार के अवधान कहाबैत अछि, किएक तऽ भयानक और डराबऽ वाला प्रमाण पत्र तकरा बाद मनुख लोकक बीच में आबऽ वाला अछि। पवित्र बाइबिल के प्रकाशनक पोथी का हमरा लोकनि जहन देखे छी आ तकर 17 अध्याय में बड भयानक और डराबऽ वाला कालक विषय में बताल गेल अछि कि हमरा सबक पुनः कलिसिया के देवल जाइत अछि। हाँ, मुदा ओ अब कलिसिया नहि आयत, ओ तऽ अब दुल्हिन कहत, किएक तऽ दुल्हिन अपन दुल्हा के लेल तैयारी कऽ रहल छली। अध्याय 4 सँ लऽ कऽ अध्याय 22 धरि एहि पोथी के मुख्य और आखिरी विभाजन अछि। एक बेर आर सुनियोक, अध्याय 4 सँ लऽ कऽ अध्याय 22 धरि एहि पोथी के अर्थात प्रकाशनक के पोथी के मुख्य आखिरी विभाजन थिक। अर्थात एहि अद्भुत पोथी के यूहन्ना एहि विभाजनक बताबैत छथि आर ओ एहि बातक हमरा सब गोटेक लग बड नीक रीति सँ राखैत छथि वा हृदय में बसा दैत छथि। हमरा सबक ई बात ई बिसरबाक नहि अछि, किएक तो पहिल बेर अध्याय में कहने छथि अर्थात 19 बेर एतद जाय बात कहाँ देखलहुँ हैं आ जे बात भऽ रहल अछि आ जे सब बात एहिके बाद होमऽ वाला अछि ओहि सबहक लिख लिअ। प्रकाशनक पोथी 1 अध्याय तकर 19 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हैं। दुनू बातक एहिठाम हमरा लोकनि यूनानी भाषा में अर्थात ग्रीक भाषा में मेटा ट्यूटा कहल जाइत अछि। बहुत सब बात एहिठाम मुख्य रूपे विभाजनक बताबैत अछि। एकटा नव वातावरण बड शीघ्रता सँ बदलि जाइत अछि। पहिल बात, कलिसिया संसार में एहि धरती पर देखाई नहीं पड़तेक। हालांकि अध्याय 4 धरि कलिसिया के 19 टा अनुच्छेद अछि, तकरा हमरा लोकनि पवित्र पोथी के अनुच्छेद सँ देखै छी, किएक तऽ अध्याय 2 आर अध्याय 3 के विषय वस्तु कलिसिया अछि। मुदा प्रकाशनक कलिसिया के विषय में एहिके बाद जिक्र नहि भेटैत अछि। हाँ, एकदम आखिरी में एहि बातक संदर्भ में एकटा अनुच्छेद मिलैत अछि, तकरा हमरा लोकनि देख सकैत छी 22 अध्याय के 16 पद में। मसीह अपन लोकक कहैत छथि, ओ सब संसारक नहि छथि जेना कि हम संसारक नहि थिकहुँ हैं। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 17 अध्याय के 16 पद में हमरा लोकनि एहि बातक पाबै छी। ओ अपन लोकक सेहो बजताह, अर्थात अपन लोकक सेहो बजा कऽ एहि बातक बाजैत छथि और एहि बातक कहैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय आ तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ जँ हम जा कऽ जगह तैयार नहि करब तहन पुनः आबि कऽ अहाँक अपना एहिठाम लऽ जायब, जाहिसँ जतऽ हम रही ओते बा ओहिठाम अहूँ सब रहब। दोसर बात हमरा लोकनि देखै छी कि निश्चित रूपेण दृश्य जे 4 अध्याय में आबि कऽ स्वर्ग में चलि जाइत अछि, एकाएक वएह वस्तु वएह दृश्य आबि कऽ एखनो कलिसिया के विषय में कहैत अछि आर आब अपन नव मुकाम में छथि, ओ नव मुकाम अछि स्वर्ग। अब सवाल अछि जे कलिसिया स्वर्ग में कोना के चलि जाइत अछि। कने ध्यान दियौ कि अब प्रश्न उठि रहल अछि जे कलिसिया कोना के स्वर्ग में चलि जाइत अछि। ई एकटा बड नीक प्रश्न अछि और संत पौलुस उत्तर दैत छथि। पहिल थेसलोनिको पोथी तकर 4 अध्याय आ तकर 17 पद का कने हमरा संगे देखियौ। आ तहन हम जे जीवित और बचल रहब हुनका संगे बादल पर उठा लेवल जायब, जे हवा में प्रभु सँ मिली, और एहि तरह हमरा सब सर्वदा प्रभु संगे रहब। पहिल थेसलोनिको पोथी 4 अध्याय आ तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। आर एहि बातक सत्यापन पहिल कुरिन्थियों पोथी तकर 15 अध्याय आ तकर 51 पद और 52 पद में सेहो कयल जा सकैछ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हैं, अन्यथा लिख कऽ राखि लिअ, बाद में देख लिअ। देखियौ, हम अहाँक भेदक कथा के कहै छी, हमरा सब नहि सुतब मुदा सब केओ बदल जायब, और ई क्षण भरि में पलक मारतैये भऽ जेतेक, अर्थात अंतिम तूरी फूकतैये होइते, किएक तऽ तूरी फूकल जायत आर मुर्दा अविनाशीक दशा में उठावल जायत आर हमरा सब बदल जायब। पहिल कुरिन्थियों पोथी तकर 15 अध्याय 51 पद आ 52 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। विश्वास पापी के बट देखारक स्थानक एम्हर उम्हर कऽ देबय वाला बात छै कि किएक तऽ ओहिठाम से उठि कऽ हवा में प्रभु सँ भेंट करनाइ अर्थात भेंट करबाक लेल ओ सब जेताह, किएक तऽ संत सब तऽ स्वर्गक खुजल द्वार दऽ कऽ ओहिठाम प्रवेश करताह आ प्रभु यीशु मसीह तऽ स्वर्ग में छथि। एकर मतलब यह भेलै कि जतेक लोग मसीह यीशु पर विश्वास करता ओ सब केओ स्वर्ग धाम में प्रवेश करता। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रकाशनक पोथी में देखै छी आर ओ एहिठाम महाकलेशक कालक सेवकक निर्देशन दऽ रहल छथि। आ जहन हमरा सब अध्याय 6 में पहुँचब तहन एहि बातक अध्ययन करब। तेसर बात हमरा लोकनि अब देखै छी, कलीसिया एकटा नाम नहि अछि, मुदा ई तऽ परिभाषा अछि जे एहि युग में प्रभु यीशु मसीह पर विश्वास व्यक्त करैत अछि। हमरा सभक एहि बातक मोने में बैसा देबाक अछि, अर्थात बैसा लेबाक जरूरत अछि, किएक तऽ हमरा सभक सोच एहिठाम बदल गेल अछि। कलीसिया शब्द अछि एकलेसिया, जे यूनानी भाषा अर्थात ग्रीक भाषा के केलियो के अर्थ होइत अछि बजौनाइ, आर एक शब्दक अर्थ होइत अछि बाहर कऽ देनाइ। अर्थात एतद ई कलीसिया शब्द सुनि कऽ अर्थात कलीसिया शब्द बाजल गेल लोकक समूहक कहल जाइत अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत। लोकक एहिठाम समूह अर्थात संसार में बाहर बजावल गेल लोकक एकटा समूह, लोकक एकटा झुंड। हम बुझैत छी कि आब अहाँ बड़ नीक रीति सँ एहि बातक बुझि गेल होयब। आ जहन कलीसिया अपन स्थान स्वर्ग में पहुंच गेली, हमरा सब सँ इहो देखल जा रहल अछि जे कलीसिया स्वर्ग में प्रभु के दुल्हनक जकाँ अछि आर ओ पुनः अपन गाम यरूशलेम में आबय वला अछि। दोसर गप में कलीसिया अखन स्वर्ग में प्रभु के दुल्हनक रूप में जकाँ छथि आर ओ पुनः अपन गाम जेरूशलेम में अबैया अछि। हमरा लोकनि एहि बातक बड़ नीक रीति सँ देखै छी। हाँ, कूटनीतिज्ञक संस्थान अर्थात जे सिद्धांत बना कऽ ओहि पर रहऽ वला अछि आर संसार में धरती पर कलीसियाक नाम सँ चलि रहल अछि, ओ तऽ नाम कलीसियाक दऽ देने छथि, मुदा ओ वास्तव में व्यभिचारक अड्डा बनि गेल अछि, अर्थात बनि जाइत अछि। बहुत पहिनहिए बहुत विद्वान सब एहि विषय पर बहुत किछु अपन अपन विचारक अभिव्यक्त कऽ चुकने छथि वा कऽ चुकलाह। बहुत बेर भीड़ जमा भेलाक बाद लोकक लोग लूटनाइ आरंभ कऽ दैत अछि, लोकक लोक बहुत किछु गलत सलत बतौनाइ आरंभ कऽ दैत अछि। किछु कलीसिया में जे उठावल गेलाक बाद दोसर रवि क मिलावटक ओ अपन एको कलीसिया के सदस्यक ओहिठाम अनुपस्थित नहि पौताह, ओ सब केओ ओहिठाम रहताह। किएक ई तऽ ओहि बातक बताबैत अछि, ई तऽ लौदीकियाक कलीसियाक होइत एहि बातक विश्वासी के सन्मुख में भविष्यवाणी कयल गेल छनि, मुदा एहिमे एहि बातमे कोनो अभिव्यंजना वा फरक नहि थिक। हमरा लोकनि चारिम बातक देखब। न्याय के अध्याय 6 में आरंभ होइत अछि आर ओ बात बड शांति आर प्रभु के अनुग्रह में नहि होइत जाहि बातक प्रभु वाचा बान्हि देने छथि। आ जौं कलीसिया एहि दुनिया में रहतैक तऽ प्रभु के अनुग्रह के प्रभावित कऽ देतैक, किएक तो हमरा बा अहाँक न्याय सँ छुटकारा के बातक कहैत छथि। अर्थात सोच गप में कि प्रभु यीशु मसीह मनुख जाति के छुटकारा के विषय में गप करे छथि, एतद जँ कलीसिया ओहू काल में एहिठाम रहतैक तऽ ई संभव नहि थिक आ ई बात प्रभु के कतौ ने कतौ प्रभावित कऽ देतैक। आब हमरा लोकनि कलीसियाक संबंध में पांचम आर अंतिम बातक देख रहल छी। एहि अंतिम में बताओल गेल अछि 3 अध्याय सँ आरंभ होइत अछि और 4 में आबैत अछि। ओ सामान्य विभाजन अछि जाहि बातक पद 1 सँ लऽ कऽ पद 19 में बताओल गेल अछि। आब जहन कि हमरा सब एहि पोथी के आखिरी विभाजन में प्रवेश करै छी जाहि में सब तरह के न्याय और न्यायक अवधारणा अछि और ओहि विचारधारा और विषय वस्तु में प्रभु यीशु मसीह मनुखक आधार छथि, किएक तऽ हुनका सभक बीच में एकटा बड पैघ आधार छनि, ओ छथि परमेश्वरक मेमना। प्रकाशनक पोथी तकर 7 अध्याय तकर 17 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि बातक बदलबा के विषय में प्रभावित बातक देखलहुँ हैं। ओ एकटा मेमना छथि, किएक तऽ ओ संसारक पापक लेल मुअल छलाह आर ई तऽ वएह छथि जे न्याय करऽ जा रहल छथि। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर कोना कऽ एहि धरती पर अपन लोकक लेल स्वर्णिम दिनक आनऽ जा रहल छथि। एहि सबटा बातक बाद, सबटा बातक भेलाक बाद दृश्य धरती पर सँ स्वर्ग में बदलि जैतेक, अर्थात बदलि कऽ चलि जाइत अछि। ई तऽ बड़ अद्भुत बदलाव अछि। एना तऽ परमेश्वरक वचन एहि सबटा कथा के कहैत छथि आर एहि बातक गूढ़ तत्व के विश्वासी लोकक बीच में राखैत छथि आर एहि के किछु अलौकिक वा आन दोसर बातक एहिठाम नहि बदलल गेल अछि, कोनो भेदक बातक नहि बताओल गेल अछि। आ तकरा बाद पुलता महा उजियारा स्थानक दऽ कऽ जाइत अछि। मात्र पवित्र आत्मा एहि सबटा बातक स्वर्ग में बता सकैत छथि, जेनाकि ओ एहि बातक बखान एहिठाम एहि धरती पर कऽ रहल छथि। आ की भेल, एहि तरह ओ एहि पोथी के लेखक मनुखक तस्वीरक राखैत छथि जाहि काल में स्वर्ग अर्थात एहिठामक लोक स्वर्गक दिस दृश्य करताह, अर्थात हुनका लऽ कऽ एहिठाम से जेतनि। एतऽ हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महामहिमा एहिठाम प्रकट भऽ जाइत अछि। हम एहि बातक कोना कऽ जानब, एकटा बड़ स्पष्ट प्रश्न अछि कि हम एहि बातक कोना कऽ जानब। ओहि पोथीक देखियौक जे अंदर संसार के और बाह्य संसारक विषय में बताबैत अछि। दोसर गप में जे पोथी आंतरिक वा बाहरी संसारक विषय में आ हुनक विषय वस्तु के विषय में स्पष्ट कऽ दैत अछि, ओ सबटा बातक हरदम अद्भुत रहैत अछि। तहन ई पोथी बड़ उदारताक विषय में कहैत अछि। कलिसिया अपन जानल पहचानल नाम में नहि जानल जाइत अछि, जेनाकि एहि संसार में जानल जाइत, अर्थात हुनक जानल जेबाक आवश्यकता छलै। मुदा अखन विश्वासी के पौनाइ आ तकर पुरोहित्याई के काज कने कमजोर भऽ गेल छै। में जतऽ महायाचक सब छथि जानल जाइत छथि आ एहि प्रमाण में स्वर्गीय दर्शनक विषय में बाजल जाइत अछि। अध्याय 4 और अध्याय 5 एहि बातक कहैत अछि। एहिसँ पहिने कि हमरा सब अपन ध्यान धरती पर लऽ आनी, किएक तऽ हमरा सब अखन धरि स्वर्ग में छलहुँ हेँ आ स्वर्गक विषय में सीख रहल छलहुँ हेँ, जतऽ महाकलेशक काल आरंभ होमयवला अछि। 4 घोड़सवाराक घोड़सवारी करबाक होइत ओ देखैत छथि। परमेश्वरक सिंहासन, स्वर्ग में आराधना। एहि बातक बाद जहन हम नजर उठेलहुँ तऽ की देखलहुँ जे स्वर्ग में एकटा फाटक खुजल अछि आर जिनका हम पहिने टूटी अर्थात शब्द सँ अपन संगे कथा कहैत सुनलहुँ हेँ, सुनै छलहुँ, वएह कहैत छथि, एहिठाम ऊपर पर आबि जाउ और हम ओहि बातक देखायब जकरा एहि बातक बात पूरा भेनाइ आवश्यक अछि। प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम प्रथम तुरही फुकबाक विषय में कहल गेल अछि। एहिठाम पहिल पद में हमरा सब एहि अनुवाद में देखै छी कि प्रभु के एकटा महान दास अपन अनुवाद में एहि पद के एहि रीति सँ कहैत छथि, कने अहूँ सुनियौ। एहि सबटा घटनाक बाद हम हुनका एकटा दरवाजा के खुजल देखलहुँ हेँ जे स्वर्ग पर छल और जे पहिल शब्दक हम सुनलहुँ हेँ। ई सबटा बातक बाद जे उबेर एहिठाम प्रयोग कयल गेल अछि जे मानवीय इतिहासक बताबैत अछि। यूहन्ना एहि बात सँ बड़ डेरायल छलाह आ ई 2 बेर एहि अध्याय में एहि बातक बताओल गेल अछि। हम देखलहुँ हेँ जे आँखि बलक फाटक छल। हम सुनलहुँ हेँ जे आँखि वाला फाटक अछि। ई तऽ दूरदर्शनक प्रोग्रामक जकाँ लागैत अछि। ई तऽ पहिल महान दूरदर्शनक कार्यक्रमक विषय में देखाओल गेनाइ जकाँ लागैत अछि। हमरा सभक एहिठाम एहि बातक देखबाक अछि और प्रभु में अहाँक ई बातक बुझबाक अछि, मुदा तुलनात्मक अध्ययन में सेहो एहि बातक सिखबाक अछि। एहिठाम एकटा दूरदर्शनक जकाँ 2 आँखि वाला फाटक ओहिठाम खुजल देखाइ पड़ि रहल अछि। कार्यक्रम स्वर्ग सँ आबि रहल अछि। ध्यान दियौ, हमरा सभक सन्मुख में अखन कार्यक्रम स्वर्ग धाम सँ आबि रहल अछि। ओ एहिठाम एहि बातक बड़ सात्विकताक विधा में देखाबैत छथि आर शोर भऽ कऽ एहिठाम एहि बातक बाजैत छथि। हम देखलहुँ हेँ जे एकटा दरवाजा स्वर्ग में खुजल रहैक। ई तऽ प्रकाशनक 4 दरवाजा में सँ एकटा दरवाजा छल। हमरा लोकनि पहिल बातक देखै छी जकरा हमरा लोकनि अध्याय 3 आ तकर 8 पद में देखने छलहुँ हेँ, जतऽ फिलो डाल्फियाक कलिसियाक विषय में बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हम तऽ हुनका सन्मुख में एकटा खुजल दरवाजा राखि देने छी आ ई ओ दरवाजा अछि जे प्रभु के हुनक यीशु मसीह सुसमाचारक देबाक विषय में कहैत अछि। दोसर बात, ई खुजल फाटक हकार आर प्रभु यीशु मसीह संगे व्यक्तिगत पहचानक संबंध में कहैत अछि। तेसर, ई बताओल गेल अछि जे यैह ओ कहैत छथि, अर्थात एहि बातक ओ कहैत रहैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रकाशनक पोथी में देखै छी। जाहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पद में देखने छलहुँ हेँ। देखियौ, हम द्वार पर ठाढ़ भऽ कऽ खटखटाबै छी। जँ अहाँ केओ हमर शब्दक सुनि कऽ द्वार खोलब तऽ हम हुनका लग में भीतर आबि कऽ हुनका संगे भोजन करब आरो हमरा संगे। ई दरवाजा तऽ अहाँके हृदयक दरवाजा अछि। एहि बातक एहिठाम प्रभु यीशु मसीह स्पष्ट कऽ देलनि कि अहाँके हृदयक दरवाजा के खोजऽ पड़त। तेसर बात, और हमरा सभक लग में एहिठाम खुजल जे फाटक अछि, जे दरवाजा अछि, आ जाहि दरवाजा दऽ कऽ प्रभु यीशु मसीह अहाँके हृदय में प्रवेश करऽ चाहैत छथि, आ जेना कि हमरा सब आगाँ देखब। 4 अध्याय 19 में हमरा सब पुनः 11 पद में दरवाजा के खुजल देखै छी। ओ तऽ खुजल दरवाजा अछि जाहि दऽ कऽ प्रभु यीशु मसीह अपन दोसर आगमन में औताह। ओ महाकलेशक काल में एहिठाम औता और परमेश्वरक विरोध में जे काज लोक सब कऽ रहल छथि समस्त बातक शक्ति के साथ एहिठाम सब गोटे के ओ तितर बितर कऽ देतनि। एहि बातक विषय में ई तेसर दरवाजा कहैत अछि। जेना कि हम आरंभ में अहाँके बाजने छलहुँ हेँ कि प्रकाशनक पोथी एकटा शब्द चित्र अछि, अर्थात शब्दक एकटा बहुत पैघ आ सुन्दर आ सत्यापित महल अछि, आ तकरा बाद अपन राजक स्थापना ओ करताह। यूहन्ना एहिठाम दरवाजा के खुजल देखैत छथि, जाहि बातक एहिठाम पद 1 में बताओल गेल अछि। मुदा ई पद तऽ कहैत अछि जे ई दरवाजा तऽ सैद घड़ी खुजल रहैत अछि। ई तऽ वह दरवाजा अछि जाहि दऽ कऽ विश्वासी लोग 2000 बरख सँ प्रभुक लाग में, अर्थात प्रभुक लग में आबैत जाइत छथि। प्रभु यीशु मसीह हुनका सभक दर्शनक बाट दऽ कऽ जा रहल छथिन, अर्थात बाट सत्य आ जिंदगी ओ बता रहल छथि कि जे हमी थिकहुँ हैं। हमरा लोकनि एहि बातक देखै छी। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय के 6 पद में ओ बाजने छथि, प्रभु यीशु मसीह स्वयं अपन मुखार वृंद सँ बजलाह जे बाट सत्य आ जिंदगी तऽ हमी छी, हमरा बिनु केओ पिताक लग में आबि नहि सकैत छथि। ओ कहै छै जे दरवाजा तऽ हमी छी, आ ओ सबटा बचावल गेल लोक अही दऽ कऽ प्रभु के चरण में आबैत छथि, और सब ओहि ठाम हमरा बिनु नहि आबि सकैत छथि, किएक तऽ जाबे धरि ओ हमरा दऽ कऽ नहि जेताह केओ एहिठाम पिताक नगरी में नहि आबि सकैत छथिन। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 10 अध्याय तकर 9 पद में सेहो ओ कहलनि, हे फिलिपुस, हम अतेक दिन सँ अहाँक संगे छी, और की अहाँ हमरा नहि जानै छी? आ जे हमरा देखने छथि ओ पिता के देखने छथि, तहन किएक अहाँ कहै छी जे पिता के देखौ? यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय के 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। स्वर्गक खुजल द्वार प्रभु यीशु मसीह छथि। ओ तऽ अहाँक हृदयक दरवाजा के खोलऽ जा रहल छथि, और इएह तऽ ओहि बातक कहै छथिन जे विशेषतः एहि बातक दृष्टिकोण सँ एहिठाम खुजऽ लागैत अछि। हमरा सब विश्वासक द्वारा प्रवेश करै छी। हमरा सब आधुनिक भाषा में एहि तरह कहै छी, अर्थात बाजल सकलहुँ हेँ। विश्वास हमरा सभक कलीसिया के विश्वधारा अछि। दोसर गप में हमरा सभक विश्वास कलीसिया के विश्वासक के घाट पर बहुत बेसी मजबूत होइत अछि, आ ओहिठाम हमरा बा अहाँक आनि दैत अछि, और हमरा सब नीक एहिठाम एकटा मिसाइलक जकाँ काज केनाइ आरम्भ कऽ दैत छी जे शामिल भऽ कऽ प्रभुक संगे आगाँ जाइत छथि। प्रभु यीशु मसीह के अपन कलीसिया के स्वर्ग में लऽ जेबाक के आवश्यकता छनि। एहिमे कोनो तकलीफ हुनका होमय वला नहि छनि, किएक तो जानैत छथि कि हम कलीसिया के लोकक अपना लग सँ एहिठाम लऽ जेबनि। ऊपर उठावल गेनाइ एहि बातक के पवित्रता के विषय में कहैत अछि। ई पोथी कहैत अछि कि यूहन्ना स्वर्ग में आयबाक लेल हरेक दिन तैयार रहैत। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय के 3 पद में अहाँ देख सकलहुँ हेँ, आ जे किछु हम देखलहुँ हेँ, बात सुनलहुँ हेँ, तकर सुसमाचार अहाँके दै छी, एतद जे अहाँ हमरा संगे सहभागी बनू और हमर ई सहभागिता पिताक संगे और हुनक पुत प्रभु यीशु मसीहक संगे अछि। एकर अर्थ इएह अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँक संगे जेबाक विषय में बाजि रहल छथि, अर्थात एहि परिप्रेक्ष्य में यूहन्ना बाजैत छथि, हम देखलहुँ हेँ, हम स्पर्श कयलहुँ हेँ और हम एहि बातक अहाँक ऊपर प्रकट कऽ रहलहुँ हेँ कि जाय दिन में जाय काल में अहाँ प्रभु यीशु मसीह के लेल अपन हृदय के दरवाजा के खोलि देबनि, ओ अहाँक अंदर में आबि कऽ अहाँक अपन बाटक लेल तैयार करताह और अहाँ हुनका संगे स्वर्गधाम में जायब। ओ छल तुरही के स्वर जे मनुखक अपन विधा में लऽ अनबाक बात कहैत अछि। प्रभु तऽ अपन हर दरवाजा के खोलि कऽ अहाँके लेल राखने छथि। आब अहाँ हुनका एहिठाम अयबाक लेल तैयार छी कि नहि? प्रभुसँ हवामे मिलबाक लेल अहाँ तैयार छी कि नहि? एकटा बड सामान्य उदाहरणक लऽ कऽ हमरा लोकनि देख सकैत छी। जँ कलीसिया तैयार रहती तो प्रभुक लग जैती, और जँ कलीसिया तैयार नहीं रहती तहन प्रभुक लग ओ कहियो नहीं जैती। भने कलीसिया एहि संसारिक रूप में किएक ने केतो मजबूत लागेक, मुदा आंतरिक मजबूती जे प्रभुक स्नेह अछि जँ हुनका में देखाई नहीं पड़तेक त तहन तूरी फुकलाक बादो ओ कहियो प्रभुक संगे सरंग में हवा में मिलबाक लेल नहीं जेती। तुरीक जकाँ अछि। पौलुस एहि बातक पहिल थेसलोनिको पोथी 4 अध्याय आ तकर 16 पद आ 17 पद में बाजैत छथि। एतद हमरा लोकनि एहिठाम एहि बातक देखैत छी, किएक त परमेश्वर अपने स्वर्ग सँ उतरताह, ओहि काल में ललकार और महाप्रधानक शब्द सुनाई देतैक और परमेश्वरक तुरी फूकल जाइत अछि आ जे मसीह में मुअल छथि ओ पहिने जी उठताह। हम चाहैत छी कि अहूँ एहि तरह प्रभुक लग जाउ। अब हमरा विदा दिअ, किएक त अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।